हमर चैनल पिंकी भजन भार पर अहाँ सब सपोर्ट लाइक करू प्लीज। बहुत दिन भऽ गेल, किछु हमरो हेल्प करू। एगो कथा नहाय खायके कहै छी। जितियामे जे हर पाबनिमे सभचीज नियमसँ लोक करैए, एहिमे किए खा पी कऽ करैए? सभके नियम छै, लेकिन लोक आइ काल्हि पंडिताइन भऽ गेल, कहैए लहसुन प्याज खा कऽ हम नहि करब। ताहिपर सुनू, जतेक माछ रहै, रुन्ना अथी चेल्हबा, पोठिया आ झिङ्गा, बुआरी, जतेक माछके जे जाति छै सब कहलकै कि जे आन दिन हमरा सब बजा कऽ आह्लादि कऽ लाबि कऽ मारि कऽ काटि कऽ खा लैए, आर जँ पाबनि अबैए कोनो तऽ बर्तन हटो, हाँसू हटो, चूल्हा हटो, नियम निष्ठासँ ओ नहि छू ओ नहि छू, आर अनदिना हमरा वैल्यू पाबनिमे हटा दैए, तऽ हम एतऽ किए रहब? सब माछ सब अपन विचार केलक आ ओहिमे सब माछके दादा परदादा छै घुन्ना माछ, ओ बैसलै, कहलकै हँ ई सब तऽ गलत बात अइ जे सब दिन हमरा अपना सबके पका रान्हि कऽ खाइए आओर कहैए कि जे पाबनि होइत सब चीज हटो कर छोड़, तऽ अपने सब कैला पृथ्वी लोक छोड़ि कऽ आ चलू अपने सब पताल लोक। तहन मनुष्यके बुझेतै जे केहन माछ चीज होइ छै। तऽ जितवाहन रहथिन विचरण करैत अपन घूमैत, तऽ कहलखिन सबके लाइन लगा कऽ जाइत, तऽ कहलखिन की रौ कहाँ चलले तू सब पूरा खानदाने उठि कऽ? तऽ कतहु हम जाइ छी, तोरा कोन अहाँके कोन काम अइ? जहन हमरा पृथ्वी लोकपर वैल्यूए नहि यऽ, अनदिना सब मारि काटि कऽ खा लैए रान्हि पका कऽ, आइ पाबनि होइए तऽ कहैए हटो छोड़ माछ मछा अच्छा बर्तन बासन, वैल्यूए नहि अइ तऽ हम कैला रहू? तऽ नहि नहि, अनदिना सब नियम निष्ठासँ व्रत करत, लेकिन ई जे करत पुत्र मान आदमी जितियाके, तऽ ओहिमे तोरा वैल्यू बहुत रहतौ। कहूँसँ लोक कनिको बेसी जकरा रहतै तऽ बहुत, जकरा नहि रहतै तऽ कनिको खाइए कऽ पुत्रमान व्रत जकर कहै छै जितिया जितवाहनके से करतौ। से तू सब कहीं नहि जो, तू किया तोहर किया नहि महान तू रहबे? तोरा आइ सबसँ बेसी तू आइक दिनमे सप्तमी दिनमे जितवाहन दिनमे तू महान रहबे, तोरा लोक खोजि खोजि कऽ लाबि कऽ खेतौ। तऽ ओकर परदादा कहै जे सब माछके हँ चल चल चल। जहन फैसला भऽ गेलौ तऽ पताल लोकमे कैला जायब, चल अपन अपन घर जगह चल। ताहिके बाद नुन्नी साग से रुसल जाइत रहए, अहिना बातचीत भेल सब, तऽ कहलखिन भगवान कि जे विधवा जे रहत से नुन्नी साग तऽ लोक अशुद्धे मानैए, लेकिन आइक दिनमे अपन मड़ुआ सङ्गे मड़ुआ रोटी सङ्गे खेतौ, से तोहूँ नहि जो पृथ्वी लोक छोड़ि कऽ पताल लोक रह। फेर मड़ुआ कहलखिन ओतबे बात, तऽ कहलकै कि भगवान जे जे तोहूँ कैला छोड़ि कऽ जाइ छी पृथ्वी लोक पताल लोक? तोरा आइक दिनमे बहुत महत्व छौ हेतौ, लोक कनिको ने कनिको एको टुकड़ी आधो टुकड़ी हलुओ बना कऽ ओहुना आटा कनिक मुँहमे धऽ कऽ ई व्रत करबे करतौ। तोरा उत्कृष्टसँ तू ओहि दिन महान सप्तमी दिन रहबे, जहिया लोक जितवाहनके व्रत करत तहिया। अहिना कऽ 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 घेरो भागल जाइत रहै अशुद्ध लोकके जे मानैए, तहिने भगवान अहिना कहलखिन। एनाहिते मने सभकिछुके कहैत गेलखिन। भगवान सभके स्थान देलखिन, कहलखिन नहि, आइक दिनमे तोरा सभ आदमीके महान माछ मड़ुआ नोनीके साग जतेक छौ से सभ महान छै। आइक दिनमे तू सभ बहुत महान कहेबे। जे व्रत करत से आइ खा कऽ करत। तैँ लऽ कऽ ई नहाय खायके व्रतके कथा अइ बहुत सुन्दर, जे आइ काल्हिके लोक तऽ बहुत किछु कहै छथिन, नहि खायब ई ओ। तऽ ओहिपर लोक इतिहास सुनत तहन ने। प्रणाम करै छी। जे गलती सलती हैत क्षमा करब। जे बुझै छी सुझै छी से साझा अहाँ सभसँ करै छी।